हमसे प्यार करेला, केहू आई परदेसी हमसे प्यार करेला। रहिया रोज निहारे नैना इंतजार करेला, हो केहू आई परदेसी हमसे प्यार करेला, हो केहू आई परदेसी हमसे प्यार करेला। कहलियो फफी, आइ तू बड खुश लागे छी। गे खुश किया न देतै, एकरा दुनू हाथ में लड्डू है। हाँ हाँ। मतलब? मतलब एक तरफ दीपक के प्यार आ एक तरफ पवन के प्यार, तू नसीब वाली छी गे। गे नंदिनी, कोनो भी लड़की के एगो लड़का से प्यार करे के चाही, दू दू गो लड़का से न। आ ई फोफी दू दू गो लड़का से प्यार करे छै। तू सब की जाने गेली कि हम दू दू गो लड़का से प्यार किया करे छिए? ई हमें किछ राज के बात छुपल छै। देखी, पहला नंबर छौ दीपक, जे कि हमरा से बहुत ज्यादा प्यार करे छै, बहुत ज्यादा, और एक नंबर के महागरीब छै उ, महागरीब, ओकरा पास किछ नहीं छै। लेकिन तोरा सबके तो पते होतो कि प्यार से पेट नहीं भरे छै। अरे प्यार के साथ साथ ना पैसा भी चाहिए, जे कि ओकरा पास नहीं छै। और दोसर लड़का छै पवन, जेकरा पास पाई कौड़ी धन संपत्ति के कुछो के कमी नहीं छै, मातवर बाप के बेटा छै। और तोरा सबके पता छौ, हर लड़की चाहे छै कि हमरा एगो एहन युवराज मिले जे कि दुनिया के हर एक खुशी दिए, और वो खुशी दऽ सकैया हमरा ओ पवन। ताहि दुआरे हम ओकरा से प्यार करै छियै। फफी, अगर दुनिया के हर खुशी तोरा दे रहल हो पवन, तो दीपक के कला ने कह दै छी कि हम तोरा से प्यार नहीं करै छी। अरे बेबी, एना केना कह दिए हम कि हम तोरा से प्यार नहीं करे छियो? बेचारा के दिल टूट जेते। बहुत प्यार जे करे छे हमरा से, तै दुआरे एहि खेल के किछ दिन और एहिना चला दही। समय एला पर ओकरा अपने आप जवाब मिल जेते। फोफी, अरे अरे कते देर से आवाज लगा रहल छी और अहाँ सब तो सुनते नहीं छलिए हन। अरे बाप रे बाप, पता यऽ फोफी, हम एहन चीज लऽ कऽ एलहुँ हन जकरा देखबै तऽ अहाँ खुश भऽ जेबै। ई देखियौ, काल्हि मेलामे अहाँ इएह पसन्द कऽ कऽ छोड़ि देने छलियै ने, कियाकि अहाँके पासमे खुला पैसा नहि छलै। लेकिन अहाँके गेलाके बाद ई चेन हम खरीद लेलियै, कियाकि सबसँ सबसँ पसन्दीदा चेन छलै अहाँके। फोपी, हम बहुत गरीब छी, सब किछु तऽ नहि दऽ सकै छी, मुदा एते जरूर छै जे जे अहाँके चीज पसन्द हैत ने, ओकरा अगर आसमानसँ तोड़ि कऽ आनैके हेतै तऽ ई आनि सकैए। लिअ चैन। वाकई दीपक आ यहाँ साबित कऽ देला कि हमरा से कते प्यार करे छियै। अहाँ के प्यार में तो कोनो कमी नहीं है, हमरा से बहुत ज्यादा प्यार करे छी अहाँ, आइ साबित कऽ देला। लेकिन एक बात हमरा समझ में नहीं आबैया कि प्यार कहिया तक चलते। केहन बात कहि रहल छी फोफी, ई कोन बात बजलियै अहाँ? एहन बात भूलो के नहि बजब अहाँ। शायद अहाँके नहि पता यऽ कि हम अहाँसँ कते प्रेम करै छी। अहाँसँ हम दिलो जानसँ प्रेम करै छी। कतेको घटक एलै, भाभी हमर कतेक बेर शादीके लेल कहलकै जे बौआ शादी कऽ लिअ, शादी कऽ लिअ, लेकिन हम भाभीके कहलियै नहि भाभी, हम जकरासँ प्यार करै छी तकरेसँ शादी करब। इंसानके कोनो एगोसँ प्यार करबाक चाही आ जकरासँ प्यार करै छै ओकरेसँ शादी करबाक चाही। ताहि दुआरे हम अहाँसँ दिलो जानसँ प्रेम करै छी और जहिया भी हेतै तहिया शादी अहीँसँ करब, अहाँ छोड़ि कऽ दोसर ककरोसँ नहि। ताहि दुआरे प्लीज फोफी, हमरा कहियो धोखा नहि देब, कियाकि दुनियाके हर चीज हम बर्दाश्त कऽ सकै छी लेकिन धोखा नहि, धोखा नहि। काजल चल ना जल्दी ना, कोचिंग ना लेट भऽ से चक्कर में कथी छै पड़ल। ठीके बात कहै छी गई। हाँ चल ना, कोचिंग लेट भऽ जेतौ। कोचिंग हम बस एक मिनट, एक मिनट। जल्दी। कहलो दीपक, कोचिंग के देर भऽ रहल छै, चलै छी हम, वरना आइ के कोचिंग छूट जेतै हमर। कनी देर और रुकू ने, चलि जायब। ना बाबा ना, कुछ देर और रुकले तऽ आइ के कोचिंग गेले हमर। चलै छी। अरे बाय बाय, जल्दी चल, बाय। हेलो विशंभर बाबू, आ नमस्कार नमस्कार, की हाल चाल? जी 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 जी। आ कहलहुँ जे 1,77,000 के पिछला बिल भऽ गेल अछि, तऽ ई बिल क्लियर करबै तकरा बादे आगाँ माल जायत। अच्छा अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै। जँ चेकेसँ पेमेंट करबै तऽ कोनो बात नहि, चेक तैयार राखू, हम स्टाफके भेज रहल छी। ठीक छै, ओके ओके, ठीक ठीक। कहलियो आब जो तू घर, हम जाइ छी। गई आज तो तू पवन से मिले जाए वाला। आह, यार चुप कर, तोरा सब लोग कोनो बात बजना ना आप होते छी। हाँ कतौ भी मुंह खोलऽ लगै छी। तऽ साथे से हम तऽ केकरा लगन बात बजबी। हाँ मिले जाए वाली छी, लेकिन तोरा सबके नहीं लऽ के जेबी। कैला? ओहि जाके तू सब की करबी गे, की करबी? कबाब में हड्डी बने किया जेबी? देखबै से। हाँ देख। चुप, तोरा देखे में बड़ा मन लगै छौ, सीखै छै अपने से। गई तू सब प्यार करिए आ हम सब होटल से देखो। आह, बड़ा बदमाश छै तू सब, बड़ा बदमाश छै। अच्छा ठीक छै, लाका जेबो फिर से। तोरा सारा बात दुनू के याद रहे ना हमर वाला, केकरा से कखनी मिलबे, कतऽ से जेबे नहीं जेबे। अच्छा ठीक छै, लऽ कऽ चलबो। चल जो जल्दी से, खाना पीना खा के तैयार भऽ के नहा सुना के आइहे। ठीक है, अभी छी हम। गई हमरो पटा दिए, चल गे चल। माय गे, पागल कहीं के। बेटी फोफी। जी पापा। आ गई? हाँ जी। आज श्यामा मंदिर में लड़के वाले तुम्हें देखने के लिए आने वाले हैं। लड़के वाले? यानी कि आप मेरा शादी कर रहे हैं? हाँ बेटी, समय कितना खराब जा रहा है, तो सोचते हैं कि तुम्हारा शादी विवाह करके और हम भी फ्री हो जाएं। यानी कि आप मेरा शादी करवाना चाहते हैं ना? पापा आप कहीं न कहीं किसी न किसी लड़के से मेरी शादी करेंगे, और अगर मैं आपको वैसा लड़का दिखा दूं जो आपको पसंद आ जाए तो? क्या बात कर रही हो? देखो बेटी, शादी तो हम उससे करा देंगे जिसको तुम पसंद करती हो, लेकिन उसका हैसियत भी जो है ना, हमसे बड़ा होना चाहिए। पापा उसके लिए आप काहे सोचते हैं? अरे मैं आपकी बेटी हूँ, अपने से ऊंचे हैसियत वाला से मैंने प्यार किया है। तो ठीक है बेटी, एक बार बुलाओ उसको, हम उससे मिलना चाहते हैं। अकेला काम काज हमरा करल नहि होइया है। आ ई छौड़ा के कहै छी बौआ रे बियाह कर ले, से बियाह नहि करैया। कते तू बियाह बियाह केने छै, बियाह तऽ हेबे ने करतै गे मे। कहिया तू बियाह करबे है? जहिया हम मरि जाब तहिया तू बियाह करबे? जीता जिंदगी कनि पोता पोती खेला लेती रह। हमेशा तू हमर बियाह लऽ कऽ चिंतित रहै छी ने, लेकिन तोरा चिंता करऽ के जरूरत नहि छै, कियाकि बहुत जल्दी अब तोहर पुतोह एहि घर में एतै। हाँ कोनो लड़की तू देखले छी की? तते सुंदर लड़की छै, तू देखबही तऽ दंग भऽ जेबही। टोल पर में एहन केकरो कनिया नहि छै, पैसा वाला के बेटी छै। अरे तू कहै छी कि उ पैसा वाला के बेटी है, तो उ पैसा वाला के बेटी तोरा से बियाह करतौ? हाँ न घर हो न दुआर हो, केहन उ लड़की होता नहीं होता। तू कथी ला घबराइ छी? ओकर बाप से थोड़े बियाह करबै, ओहि लड़की से बियाह हेतै ने हमर। आ ओ लड़की हमरा से बहुत प्यार करै छै, की बतैयो मैं, ओ हमरा से एते प्यार करै छै कि एक पल भी हमरा बगैर ओ नहि रहि सकैया। कहलिए बौआ हमरो उ लड़की से मिला, हम भी तो देखब ना कि हमर पुतौ केहन है। अच्छा तो तोरा ओहि लड़की से मिलऽ के छौ, ठीक छै, ओहि लड़की से हम तोरा भेंट करा दै छियौ, लेकिन एक बात छै, पहले ही बेर में तू ओकरा पसंद कऽ लेबही, हमरा पूरा यकीन ये। फोफी केना छी फोफी? हम ठीक छी, अहाँ कहू अहाँ केना छी? अपनो ठीके है। कहलो कि काल्हि किए नहीं मिलली? हाँ काल्हि, काल्हि किया नहीं मिललियै? हे भगवान, एकरा केना कहिए हम कि काल्हि हम दीपक से मिले छलियै ना, कोई बहाना लगबऽ पड़तै। अरे बात एहन छलै पवन कि काल्हि ना हाँ। कोनो समस्या? ना ना बाबा कोनो समस्या नहीं, काल्हि कंप्यूटर क्लास के एग्जाम छलै हन। अच्छा। ताहि दुआरे नहीं मिल पेलो। अच्छा कोई बात। आ उ दुनू ओहि साइड में किया है? ओकरा दुनू के कहि देने छियै कि आइ किछु पर्सनल बात होतै, बीच में डिस्टर्ब नहीं करिहे, ताहि दुआरे दुनू साइड में छै। अच्छा कहलो फोफी। हाँ? अतऽ नीक नहीं लाग रहल है, चलू ना कतौ रेस्टोरेंट में बैठ के गप करी छी। पवन नहीं आइ होटल जेबै ना रेस्टोरेंट, आइ कतौ नहीं जाय के छै, आइ ना अहाँ के हमरा पापा से मिलबा के या। पापा से? की बात छै फोफी? पता या हमर पापा ना हमर शादी कतौ और करवावे ला चाहे छथिन, कतौ और बात केने छथिन, लेकिन हम चाहे छियै कि हम जकरा से प्यार केली शादियो ओकरे से करू। अहाँ अगर एक बेर पापा से मिल लेबै ना तो अपन दुनू के रिश्ता फाइनल भ जेतै। अच्छा तो ये बात है, चलिए तो आपके पापा से मिल लेते हैं, बैठिए। हाँ। बस एक मिनट। गे काली नंदनी, काली हम जाय छियै पवन के पापा से मिलवाबे। आ हम सब? तू सब वो तो लके चलियो की? हाँ तो सहेली छु तो लेके ना जेबी। अरे यार तो बाइक पर चार गोटे केना जेबी, हम दोनों चले छी बाइक से और तू सब ना शॉर्टकट रास्ता या घर पे ओए गाछी माहे। ठीक है चल ठीक से बाय, जल्दी अभी। हां ई न होय कि सब बात भ जाए तकर बाद तू अभी। हां चल। घर से निकलते ही कुछ दूर चलते ही मैं। हाँ बौआ। कहलियो अंगना घर आइ नीप के राख। कैला बा आइ कोनो पाबनि छै? अरे पाबनि नहि, तोहर पुतोह के जाइ छियौ अनै ले, तोरा पुतोह से मिला दै छियौ। बड़ शौख लागल छलौ ने, हरदम कहै छलै हन बौआ हमरा पुतोह से मिला दे कि हमर पुतोह केहन छै, केहन लड़की के तू पसंद केले हन, ताहि दुआरे आइ तू देख लही। चिकन साड़ी पहिर ले, नहीं तऽ पुतोह एतो तऽ देख कऽ हंसतो कहतो ए एहन बुढ़िया साउस हमरा मिलल। दूर जो, आब हम कोन साड़ी पहिरब, बूढ़ छी तऽ हमरा बूढ़े ने कहत है। तैयो चिकन साड़ी पहिर लेबे ने, कियाकि आइ कुमारे में लोक आबि रहल छियै, एकरा लोक बियाह के बाद अनै छै कनिया के, आइ हम कुमारे में आनि रहल छियै, एहि दुआरे अनै छियै कि तू मिल लेबही ने तऽ तू कहबी हाँ। ठीक है बौआ तू जो लेके आब हमर पुतोह, हमहूँ तऽ देखी कि तोहर पसंद केहन छौ। ठीक छै माई, तऽ आइ देख लही तू हमर पसंद। देखो बेटा, तुमसे हम मिल लिए, बातचीत भी कर लिए, रही रिश्ते की बात, तो जब तक हम तुम्हारे मम्मी पापा से बात नहीं करेंगे तब तक ये रिश्ता कैसे फाइनल करेंगे? वो सब तो ठीक है अंकल, लेकिन बात कुछ ऐसा है कि मम्मी पापा विदेश में रहते हैं और हम सिर्फ दादी के साथ घर पे रहते हैं। हाँ पापा, मैंने कई बार इनकी मम्मी पापा से बात की है। वो सब तो ठीक है बेटा, लेकिन शादी ब्याह में जो है सो इनके गार्जियन को रहना तो जरूरी है ना। देखिए अंकल, जब रिश्ता तय हो जाएगा ना और शादी का जब समय आएगा तो मम्मी पापा विदेश से आ जाएगा। अरे हाँ पापा, सही तो कहे छथिन ना। आय अखन जे बात विचार होया से बात विचार कर शादी के डेट फाइनल करला और शादी में तो हिनकर मम्मी पापा आइए जेथिन। वैसे भी कते बार हम फोन से बात केने छी हिनकर मम्मी पापा से, हिनकर घरों के हाल छिए ना। हाँ वो सब तो ठीक है बेटा, लेकिन शादी ब्याह का बात है तो कम से कम उनके गार्जियन से मिल लेते तो और अच्छा रहता ना। पापा, पापा तो कह रहे हैं कि फोन से बात कर लीजिए, तो फोन से बात कर लीजिएगा ना। हाँ अंकल। चलो ठीक, ठीक। ठीक है, जैसी तुम्हारी मर्जी। I love you पापा। पापा चलो मैं अपना घर दिखाती हूँ। ए नंदनी, काजल, हाँ। कले फोफी कहाँ छै? फोफी से फोफी के लैला एलियै हन, हम अपन घर लऽ जेबै आइ। फोफी के ने हम अपना मम्मी से मिलेबै। हमर मम्मी कहलकै जो फोफी के नेने आ, अगर हमरा मम्मी के पसंद आबि गेलै तो फोफी से हमर शादी हेतै और शादी में तोरो सबके रह के छौ। अरे पागल, तू सब हंसे किया छी? हंसे किया छी तू सब? शादी तऽ हेबे करतै ने हमरा फोफी के। हम कते प्यार करै छियै फोफी के, आ फोफी हमरा से प्यार करै छै। अहाँ पागल छियै, वहाँ से प्यार उर नहि करैया। ई की बाजि रहल छी? कि हमरा से मजाक कर रहल छी? अरे फोफी हमरा छोड़ि कऽ, हमरा छोड़ि कऽ फोफी दोसर से नहि केकरो प्यार कऽ सकैया। ओ सिर्फ हमरा चाहै छै और केकरो नहि। काजल, ई हमरा बात पर विश्वास नहि करे, सच्चाई किछु कहि दही एकरा। नंदिनी सही कही है, फोफी अहाँ से प्यार नहीं करी है, केहू और से प्यार करी। काजल, ई तू की कहि रहल छी? फोफी, फोफी केकरो और से प्यार नहीं कऽ सकैया। फोफी हमरा से प्यार करै छै और केकरो से नहीं। अहाँ हमरा बात पर विश्वास करू, उ केहू और से प्यार करी है। के छै लड़का उ? काजल, ओकर नाम बता, नाम बता, के छै उ लड़का जेकरा से फोफी प्यार करै छै? अगर अहाँ ओहि लड़का के नाम जाने चाहे छी तो ओहि लड़का के नाम है पवन। हाँ। पवन जी बोलो। जे शेरवानी हमर पसंद के खरीद कैलो हन, हाँ। वहाँ पहनब शादी के दिन। अच्छा कोई बात नहीं है। हाँ, और अहाँ पसंद के जे लहंगा है वह हम पहिरबै, ठीक छै? ठीक छै। दोनों गोटे एक दूसरे के पसंद। बस उतरल जाओ। चलै छी तऽ, बाय बाय। फोन करना बहुत कर। ओके। बाय बाय। अरे दीपक अहाँ रहता, चलो बढ़िया के लिए जाए गेल हम, ओनाहि तो हम अहाँ से मिले ला जाए वाली छलियै हन। चलू अब आते हम काट दो दे। शादी मुबारक हो फोफी, बहुत बढ़िया केलहुँ जे जै हैसियत के अहाँ छी वएह हैसियत के अहाँ लड़का खोजि लेलहुँ। लेकिन जब अगर ओकरे से शादी करऽ के छलै तऽ हमरा से प्यार कर ले केलहुँ। प्यार और हम अहाँ से करबै? ना बाबा ना, अहाँ से प्यार करे के गलतियों नहीं करबै। और वैसे भी अहाँ से प्यार करो तो करो कथी पर? कथी है अहाँ के पास? कथी है? अरे उ पवन, उ पवन के पास पाय छै, रुपया छै, धन छै, दौलत छै, गाड़ी छै, घोड़ा छै, बंगला छै, सब कुछ छै। और अहाँ के पास, अहाँ के पास कथी है? उ झोपड़पट्टी वाला घर, और ओहि घर में अहाँ के बंठी मियाँ। तोरा अपना अमीरी पर में बहुत घमंड छौ ने, तोरा अपना हैसियत पर में बहुत नाच छौ ने, तो सुन, अब आखिरी बेर हम तोरा से तहिए मिलबो जहिया तोरा से ज्यादा पाई वाला, तोरा से बड़का अमीर, तोरा से बड़का दौलत वाला बनबै, तहिए आबि कऽ मिलबो। ओहिसँ पहिले तोरा हम अपन शकल तक भी नहीं देखेबो। शादी मुबारक हो। मैं गोर लगै छियौ। खुश रह बेटा, कोन जरूरी छलो अभी तोरा जाय के? मैं इंसान के ठोकर लगना भी बहुत जरूरी होइ छै। ठोकर लगला के बाद ओकर बुद्धि खुलै छै। हम तो सोचै छलियै हन कि जेहन छी हम उहे ओनाहिते में समय काटि लेब, लेकिन ई दुनिया वाला, ई दुनिया वाला जे छै से आइ हमरा सिखा देलक कि एहि एहि कलयुग में उहे इंसान के वैल्यू छै जकरा पाइ रुपैआ छै। गरीब आदमी के कोनो जगह नहीं छै। मैं गरीब आदमी के लोग ओना ठोकर मारे छै जेना कि ओकर कोनो महत्वे नहीं होय। मैं हम बहुत जल्दी कमा खटा के अयबो और सब किछु बदलि जेतै। हमरा ओहि अमीर लोग के देखाबऽ के यऽ कि एक गरीब के बेटा भी किछु कऽ सकै छै। तू अपन ख्याल रखिहे। बेटा, हम तऽ सोचले छलियै तोरो बियाह शादी कर देबो, पर तू तऽ बाहर जा रहल छे। मैं हमरा माफ कऽ दिहे जे हम तोहर वादा पूरा नहीं कऽ पेलियो, लेकिन लेकिन हम तोरा जीते जिंदगी ही साथी करबै। बस वक्त लगतै, वक्त लगतै। मैं हमर इंतजार करिहे, हम एबै और जरूर शादी ब्याह करबो। आशीर्वाद दे माँ, आशीर्वाद दे। खुश रह बौआ। कहलहुँ अध्यक्ष महोदय, काल्हि जे छै से हमरा बेटीके जे छै से मेहदी छै आ परसू विवाह छै, तऽ अपने सब परिवार जे एबै तऽ हमरा बड़का खुशी हेतै। आब की कही, समयके अभावमे हम कार्ड लऽ कऽ नहि एलहुँ सर, आ जँ कहबै तऽ हम कार्ड लऽ कऽ सेहो चलि एबै। अंगना में के? नमस्ते। के? नहि चिन्हलहुँ अहाँके। हम हरिहरपुर से अयली हँ, अहाँ से किछु बात करे के छै हमरा। आउ आउ, बैसू बैसू। जी, बाजल जाउ। पता लागल जे अहाँ अपना बेटी के बियाह करे जा रहल छियै। हँ, हम अपना बच्चा के शादी करऽ जा रहल छी। काल्हि मेहदी छै आ परसू विवाह छै। जाहि लड़का से अहाँ अपना बेटी के शादी करे जा रहल छियै, ओहि लड़का के बारे में किछु जानै छियै अहाँ? हँ हँ, जानै किया नहि छियै। ओकर मम्मी पापा विदेशमे छै। फोनसँ बात भेलैए, जहिया शादी छै तहिया दुनू आदमी शादीमे उपस्थित रहथिन। ओहिसे आगे किछु जानै छी कि एतबे जानै छियै अहाँ? अरे, ओहिसँ आगाँ जानऽके की बात छै? आँय, हमरा लड़कीके लड़का पसन्द छै आ लड़काके लड़की पसन्द छै। आँय, तऽ दुनू आदमी राजी छै, विवाह भऽ रहल छै। जाहि लड़का से अहाँ के बेटी के शादी भऽ रहल है, ओ हमर पति छै। की कहै छियै? हाँ, इहे सच्चाई छै। ओ हमर पति छै। ओहि लड़का के शादी भेल छै हमरा से। हे भगवान, ई की बाजि रहल छी अहाँ? ओ शादीशुदा लड़का छै? हाँ, ओ शादीशुदा छै। जेनाहिते अहाँ के बेटी के प्यार मोहब्बत कऽ कऽ हाँ अपना जान में फंसा कऽ कहलकै हम अहाँ से शादी कर, तेनाहिते वो हमरो साथ केलकै। हमरो से कहलकै हम अहाँ से बहुत प्यार करै छी, दिलो जान से अहाँ से शादी कर, और वो हमरा से शादियो कऽ लेलकै। हमरा कहलकै हम अपना मम्मी पापा के पास ले जाए विदेश में, मगर वो की केलकै, हमरा से शादी कऽ के और कहलकै कि अहाँ अपना नैहर में रहू, हमर मम्मी पापा एतै ने अहाँके लेकर चलि जायत। मगर अभी तक नहीं ओकर मम्मी पापा एले आ नहीं वो हमरा नैहर से कभी ले गेले। ओ गॉड, इतना बड़ा धोखा मेरी बेटी के साथ, हाँ? इतना बड़ा धोखा और हमको कुछ भी जानकारी नहीं। हम अहाँ के हाथ जोड़े छी, अगर अपना बेटी के खुशी रहल देखल चाहे छी तो वही लड़का से शादी तोड़ दिया, ओकरा से शादी नहीं करू, नहीं तो जेनाहिते हम शादीशुदा हो के अपना नैहर में विधवा के जिंदगी बिता रहल छी। तेनाहिते अहाँके बेटी विधवा के जिंदगी अपना नैहर में बितायत, कहियो खुश नहि रहत। ओहो दिन राति कानत जेना हम कनै छियै, जेना हम तड़पि तड़पि कऽ अपना नैहर में रहै छियै, तेनाहिते ओहो के बेटी अपना नैहर में तड़पि तड़पि कऽ रहत। से हम कहै छी अपना बेटी के बियाह ओहि लड़का से नहि कराब, ओ लड़का नीक नहि छै। हम तऽ कहै छियै हमरे जिंदगी बर्बाद कयने, नहि जानि कते के जिंदगी बर्बाद कयने है, से तऽ ओ लड़का जानते। वाओ, कते सुंदर दीदी लागे छै। आइ तू हमरा किया तऽ तैयार करै छी? काहे बियाह थोड़े छै? आँय, जब तक तैयार तू केने छै हमरा, जहिया शादी होतै तहिया तैयार करिहे। आइ फोटो सोटो खिचला तोरा तैयारी कर देले हो। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, तो हल्दियो दिन बे बढ़िया जगह तैयार करिहे, पीला कपड़ा पहनब, सब कोई पीले कपड़ा पहनब की? हाँ, हम साड़ी किनवा लेले छै अपना भाई से। आ मेहंदी रसम दिना दीदी के हम सब तरह में मेहंदी लगेबे। हाँ हो ना। जी हाँ, सब तोरा मेहंदी लगावे के बड़ा लुइर हो। हाँ, बड़ नीक से मेहंदी लगबै छी तू सबके। आ मेहंदी के रंग जीजाजी उतारतै। हाँ। चला कर कहीं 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 रहिए। अरे अरे, कहीं ना उतार ना। फोफी। पापा। ई शादी नहीं हेतै। शादी नहीं होते? हाँ। अरे पापा, ये कौन मजाक छे? शादी के सारा तैयारी कर लेली, कार्ड छपवा लेली, अब कथी शादी नहीं होते? बेटा, जिंदगी के हर फैसला जे छै ना खुद नहीं लेबाक चाही, किछु फैसला माय बाप के ऊपर छोड़ि देबाक चाही। मतलब पापा, हम कुछ समझ लिए नहीं, आखिर की दिक्कत छै भवन में? कते खुशी खुशी तो यहाँ शादी खातिर राजी भेलिए और दोनों तरफ तैयारी छै, फिर अचानक शादी के लेल मना? हाँ बेटा, ओही दिन हमरा से गलती भऽ गेल जे तोरा जिद के आगा जे छै हम एहि रिश्ता के लेल हाँ कहि देलहुँ। नहि आगा देखलिए, नहि पाछा देखलिए, नहि किछु नहि सोचलिए। लेकिन आइ सच्चाई जानला के बाद कोई बाप नहीं चाहते जे हम अपन बेटी के दलदल में ढकेल दिए। कौन सा सच्चाई के बात कर रहल छियै? आखिर की बात छै पापा? बाहर में एकटा महिला बैसल छै, जो ओ तोरा हर सच्चाई से तोरा अवगत करेतौ, जो ओकरे से पूछी। महिला? चल काजल, चल नंदिनी। हे भगवान, आब की करिए? सबके काट बाँटि देने छी, सारा तैयारी भऽ गेल छै, की करिए? लोग जे सुनते ई बात तऽ की कहते? आय हसरत के अलावा तऽ और किछु नहि है, किछु नहि भेटत हमरा। जे सच्चाई छल बहिन, ओ सब हम अहाँके बता देली। अगर इस सच्चाई सुनला के बाद भी अहाँ ओहि लड़का से शादी कर सकलियै ये, हमरा बता। हम की करू या नहीं करू, हमरा किछु समझ में नहीं आबैया, कियाकि हम तेहन दलदल में फसल छी जे कि ओहिसँ बाहर नहीं निकल सकै छी। जे लड़का हमरा से प्यार करे छलै, हम ओकरा ठुकरा देलिए, और जे लड़का गद्दार, धोखेबाज, बेईमान छलै, ओकरा अपन भविष्य समझ लेलिए, अपन भविष्य समझ लेलिए हम। कते बड़का भूल भऽ गेलै हमरा से, कते बड़का भूल। पप्पी, अखन तऽ अभी कुछो नहीं बिगड़ल है। अगर तू दीपक से माफी मांगबी तो वो तोरा माफ कर देतो। जो दीपक, दीपक लग जइए हम? हाँ। क्यों हमरा माफ करता है? हाँ, करतै करतौ। माफ। तो हम और देर नहीं करबे, हम अखन के अखन जाइ छी, पहिले ओकरा से माफी मांगि के आबै छी। दीपक, दीपक, आंटी जी, दीपक कहाँ छै? कनी दीपक के जल्दी बजा, दीपक के जल्दी बजा, हमरा ओकरा से माफी मांगवा के आ। दीपक। बेटी, के छी अहाँ? हमरा बेटा के किया खोज रहल छी? आंटी, हमर नाम फोफी भेल। हम दीपक से प्यार करे चलिए, दीपक को हमरा से बहुत प्यार करे चले, पर एगो लड़का के चक्कर में हम दीपक के प्यार के ठुकरा दिलिए। ओकर प्यार के हम नहीं समझ पेलिए। हमरा से बहुत बुरा भूल भेल आंटी, जे ओकर प्यार के हम नहीं समझ पेलिए। बस एक बेर ओकरा सामने ओकरा से हाथ जोड़ कऽ ओकरा से माफी मांगे चाहे छी और कहबै जे भी बात पहले से बिसरि जाओ, हम अहाँके साथ रहना चाहे छी, हमरो अहाँ से प्यार यऽ, हम अहाँके साथ रहब, बस एक बेर हुनका से मिला दिअ। अच्छा, तऽ अहीं छी फोफी? हाँ, जे हमर बेटा के जिंदगी बर्बाद कऽ देलौ आ हमरा बेटा के गरीबी के मजाक उड़ा के हमर बेटा के बेइज्जती करके भगा देलौ। लेकिन आंटी जी, हमरा ओहि बात के पछतावा यऽ। हम ओहि बात खातिर दीपक से माफी मांगे चाहे छी। हमरा बताओ कि दीपक कहाँ छै, ओकरा से माफी हम मांगबै। अरे, हमर बेटा तऽ शहर चल गेलै, उ तऽ बहुत बड़ा बिजनेस करै छै, आब एतऽ तऽ उ कहियो नहि अयतै। केहन बात करै छी आंटी, केहन बात करै छी? अरे, ओ जहिया कहियो भी अबै, हम ओकर इंतजार करबै, ओकर इंतजार, कियाकि हम ओकरा से प्यार करै छी और हमेशा ओकरे से प्यार करबै हम, ओकरे से प्यार, ओकर इंतजार करबै हम, ओकर इंतजार। बाबू, किया एलै गाड़ीसँ और अपना सब कतऽ जा रहल छियै? बेटी, इएह अपन मकान कीनऽ के लेल आयल छथिन। मकान किया बेचबहक? बेटा, नहि बेचिए तऽ की करिए? बैंक के तते लोन भऽ गेलैया कि 5 तारीख तक अगर लोन चुकता नहि करबै तऽ हमरा जेल जाय पड़तै, जेल जाय पड़तै। सारा फैक्ट्री बंद भऽ गेलै, फैक्ट्रीमे ताला लागल छै। बैंक बार बार फोन कऽ रहल छै, कोइ मकान लै लए तैयार नहि छलैया। जकरे कहै छलियै, कोइ जे छै से ओते पैसा दै लए नहि तैयार छलै हँ जाहिसँ बैंकके हम लोन चुकता करियै। मात्र एक व्यक्ति तैयार भेलखिन जे ई मकान लैके लेल। की करियै बेटी? आइ वएह एलखिन हँ मकान लैके लेल। नहि बेचबै तऽ जेबै कतऽ? की करबै? जेल जइयौ? लेकिन बाबू, अगर ई मकान बेच देबह तऽ अपना सब रहबह कतऽ? कतऽ जेबह? बेटा, दिल्लीमे तोहर मौसा रहै छथिन, हुनका फोन केने छलियै, सारा हालात हुनका हम कहलियै तऽ तोहर मौसा कहलखुन कि एहिठाम आबि जाउ, दिल्लीमे एहिठाम रहब। आ जखन दिल्ली चलि जेबै बेटा, तऽ किछु ने किछु जोगाड़ तऽ लगबे करतै ने जियऽके लेल। हे भगवान, सब किछु खत्म भऽ गेलै, सब किछु खत्म भऽ गेलै। की सोचने छलियै और की भऽ गेलै? लेकिन के एहन व्यक्ति छथिन जे एते पाइ दऽ कऽ मकान खरीदलखिन हँ? घंटी बाबू, घंटी बाबू, अपने भेलिए घंटी बाबू? चड्डा साहब हमरा भेजलखिन हन। जी जी। चड्डा साहब के कहने छलिए मकान बेचब? हाँ, कहने छलिए। कते में कहने छलिए? 25 लाख। 30 लाख रुपया। 30 लाख? 5 लाख तऽ बेसी छै एहिमे। 5 लाख रुपया 5 साल के बाद जे मिललू हन, वह 5 साल के बाद जे मिललू हन वह 5 साल के बख्शिश है। दीपक, दीपक ने दीपक बाबू, ओ दीपक तऽ खत्म भऽ गेलै। ओ तऽ गरीब दीपक रहे जेकरा बेइज्जती कऽ कऽ धक्का मारि कऽ एतऽसँ भगा देल गेलै और ओकरा ई सिखायल गेलै कि एहि दुनिया में उएह इंसान के वैल्यू छै जे पाइ वाला छै, पैसा वाला के दुनिया में वैल्यू छै और गरीब के कोनो जगह नहीं छै। आइ उएह दीपक, आइ उएह दीपक के हैसियत देखियौ कि ई पूरा घर हमर छै और हमर घर में अहाँ दुनू बाप बेटी एतऽ ठाढ़ छियै। सामान लऽ कऽ बाहर निकलू। देखो दीपक, जे भेले से भेले, ओहि बात के भूल जाओ। हम अहाँ से हाथ जोड़ के माफी मांगे छी। अरे अहाँ के घर पर हम कह रहा। बस कोनो कहानी सुनाबऽ के जरूरत नहीं छै। सिर्फ हम अहाँ से एते जाना चाहै छी कि अहाँ अपन कद और हमर कद के देखियौ, अहाँ अपन हैसियत और हमर हैसियत के देखियौ। नजर उठा कऽ आइ अहाँ से कहीं ज्यादा ऊंच हमर हैसियत छै। औकात के बात केने छलहुँ हने, आब कहू केकर औकात केहन छै? माने छियै हमर गलती छलै जे हम अहाँ के और अहाँ के प्यार के समझ नहीं पाइल। गलती नहीं, अहाँ बहुत बड़ा गलती केलहुँ। ओ इंसान के अहाँ जगा देलियै जे इंसान कहियो सपना में भी नहीं सोच सकै छलै हन कि एक दिन एहन धोखेबाज सनम मिलतै ओकरा, एक दिन एहन धोखेबाज लड़की मिलतै जे बीच राह में जाके ओकरा छोड़ देतै। बस बड़ा बड़ा सपना देखा कऽ शादी के वादा कऽ कऽ हैं आ तब जाकऽ बीच सफर में छोड़ देलहुँ और एहन लड़का के चुनलियै जे अहाँ के हैसियत के बराबर छलै। कहाँ गेलै ओ लड़का? किया ने शादी भेल अहाँ सँ? फोफी जी, ई दुनिया बहुत जालिम छै, बहुत जालिम। एतऽ तेहन तेहन शिकारी सब छै जे अहीं एहन एहन लड़की के शिकार करै छै। बुझलियै? चमक धमक के दुनिया में कखनो ने जेबाक चाही। हम हाथ जोड़ैत रहलहुँ लेकिन अहाँ हमर गरीबी के मजाक उड़बैत गेलियै। लेकिन वएह गरीब माय के बेटा आइ देखियौ कतेक दौलत वाला बनि गेलै हन, आइ कतेक बड़का अमीर बनि गेलै कि अहीं के घर अहीं से खरीद लेलक। जिंदगी में एगो बात हमेशा याद रखब, कहियो कोनो गरीब के मजाक नहीं उड़ेबै। अहाँ के घर हम छोड़ के जा रहल छी, लेकिन जे हम गलती केने छी प्लीज अहाँ के खातिर माफ कर दे। ई माफी हमरा से नहीं मांगू, ई ओहि माफ ओहि माँ से जाकर अहाँ माफी मांगियो जय माँ के अहाँ बेइज्जती के लिए। माँ तऽ माँ होइ छै। अहाँ की कहने छलियै हमरा? पवन के पास में गाड़ी छै, बंगला छै, धन छै, दौलत छै, अहाँ के पास में की है? ओ बंटी में, लेकिन वएह माय के ई औलाद छै जे अहाँ के सामने ठाढ़ यऽ, जे अहाँ के औकात से बाहर आकऽ रोड पर ठाढ़ कऽ देलक। फोफी जी, क्या किया जाए? हम अहाँके माँ से माफी मांगे ला तैयार छी, माफी मांग लेबै हम। समय बड़ा बलवान होइ छै, समय केकरो नहि छोड़लकै, ताहि दुआरे समय के मार से हमेशा बचबाक चाही। बुझलियै? हम अहाँके घर से बेघर नहि करब, कियाकि हमरा संस्कार में यह नहीं। हमर संस्कार छै कि केकरो घर बसा दी, उजारी नहीं। अहाँके अहीं के पास घर रहत। हमरा तऽ अहाँके बात के जवाब दै के छलै हन और अहाँके देखाबऽ के छलै हन कि एक गरीब माय बाप के बेटा भी किछु कऽ सकै छै। अहाँके जवाब मिल गेल। गुड बाय। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब एक गरीब के कते बेइज्जती केने छलियै, कते मजाक उड़ेने छलियै, लेकिन वएह गरीब आइ ततेक ने अमीर भऽ गेलै कि ओकरासँ नजरे भी नहि मिला पेलियै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कभी भी कोनो गरीबके या कोनो भी इंसानके कखनो मजाक नहि उड़ायब, मजाक नहि बनायब, कियाकि गरीब इंसान एक दिन अमीर बनै छै। जे गलती हम केलहुँ हन अपने सब कखनो नहि करब, कखनो नहि।